हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। हमर यूट्यूब चैनल पर अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। आइ हम छोट मोट हम ब्लॉग बनेलहुँ, अहाँ सब पूरा एंड तक देखब। मैं की सब पकवान बनेलहुँ। आइ छै सम्मत, सम्मतमे की सब बनै छै ओ हम देखियौ। पहिले तऽ हम इम्हर चूड़ाके भुजा भुजलहुँ, ओहिके लेल हम कचरी, आब हम कचरीके प्याज आओर हरी मिर्च सब हम काटिके राखि लेलहुँ। एहिमे पहिले बड़ी बनायब, ओहिके लेल हम बढ़िआँसँ बेसन जे फेनाइ छै ओ बेसनके फेन लेलहुँ। एम्हर एम्हर तेल देने छलहुँ, तेल गरम भऽ गेल छलै। आब सबटा हम बड़ी बनाकऽ हम दऽ देब। एहिमे इएह सब कचरी बड़ी जते पकवान खाइवला होइ छै ओ जते पकवान बना सकी ओते पकवान बनै छै। हम तऽ पूरा नहि हम बनेलहुँ, छोट मोट कनि कनि टाके हम ब्लॉग बनेलहुँ हँ, कनि कनि टाके हम लेलहुँ। लास्टमे जते पहिले हम बड़ी, जलखैके बेर छलै, नाश्ताके बेर छलै, तऽ पहिले हम नाश्ताके जोगाड़ कऽ लै छी। तऽ ओहिके लेल हम पहिले एते हमर बड़ी एक घनी हम देलहुँ। एम्हर जते लाल भऽ जेतै बढ़िआँसँ तखन जाकऽ सबटा हम बड़ी निकालब। अहाँ सब एम्हर की सब बनै छै, सम्मतमे कोना बनै छै ओ जरूर बतायब। हमर सबटा बड़ी लाल भऽ गेल, सिद्ध भऽ गेल छलै। बेसी एकरा झूर नहि करैके छै, हल्का लाल भऽ जायत एकदम तऽ जख तब निकालि लेबै। एम्हर हम कचरीके लेल हम प्याज आओर हरी मिर्च सब दऽ देलहुँ, मंगरैल, जमाइन, अदरक इएह सब सब पड़ै छै। ई सब हम दऽ कऽ तखन हम कचरीके बेसन मिलायब। एक घनी आओर एम्हर हम बड़ी एक घनी निकाललहुँ, एक घनी हम देने छलहुँ। एम्हर आब सबटा हम प्याजमे हम बेसन दऽ देलहुँ आओर स्वाद अनुसार नमक सेहो दऽ देब। हल्दी सब देने छलहुँ। आब एकरा सबके खूब बढ़िआँसँ मिलायब। एहिमे जादा पानि नहि दैके छै, किएकि प्याजमे नमक पड़ै छै तऽ ओ प्याज अपने पानि छूटऽ लगै छै। ओहिके वजहसँ एहिमे तऽ पानि बिल्कुले नहि देबै। इएह हम अपन बेसन प्याजके मिलबैत रहबै। नमक देलियै, आब ओहिपर अपने आप सब पानि छूटऽ लगतै, एकदम गीला भऽ जायत। एम्हर हम कचरीके मिल गेल हमर बढ़िआँसँ। आब हम गोल गोल पहिले लोइ, नहि तऽ हम जेना रोटीके लोइ बनबै छी ओना हम सबटा गोल लोइ बनाके हम सब तेलमे दऽ लेब। ई स्टाइलसँ अहूँ सब एक बेर कचरी बनाकऽ देखब, बहुत ही मस्त, खाइमे बहुत सुअदगर लागत। दोकानके कचरी खेनाइ अहाँ सब भुलि जायब, तते सुन्दर सुअदगर ई कचरी बनै छै। एक बेर जरूर अहाँ सब ट्राइ करब। आब सबटा हम गोल गोल कऽ दऽ देलहुँ। एकरा बेसी हमरा एहिमे नहि करैके छै, हल्का उलट पुलट कऽ के सबटा देखियौ हमर एक तरफ हम उलटि पुलटि देलहुँ। आब कते हल्का एकदम लाल भेलैए। आ एकरा हम पहिले आब हम निकालि लेब सबटाके। एकरा जादा एखन सिद्ध नहि करब, किएकि एकरा हम फेर तेलमे देबै। अहाँ सब देखैत रहू जे केना कोन स्टाइलसँ हमसब बनबै छी आ की सब बनैए। अहाँ सब एतऽ सम्मतमे की सब बनैए आ सम्मत कहिया आयल ओ जरूर बतायब। आ होली कहिया आयल? ई बेर तऽ पता नहि होलीमे की दऽ भऽ गेलै हे। ई बेर तऽ होली शायद पर 2 दिनके बाद छै। एकरा हम सबटाके हाथसँ तरहथसँ हम दाबि दाबिके तेलमे देब। ई गरम छै, मगर हाथमे हल्का पानि लगाकऽ, पानि तऽ बिल्कुले नहि लगै छै मगर गरम छलै ओहिके वजहसँ हल्का पानि लगा लगाकऽ एकरा सबटा एकदम पातर पातर दाबि दाबिके जे एकदम खूब बड़ा बड़ा नमहर नमहर टा हैत। एकदम बहुत ही कुरकुरा ई कचरी बनत। एक बेर अहाँ सब जरूर ट्राइ करब। देखियौ कते सुन्दर हमर कचरी बनत आ खाइमे तऽ ततबे स्वाद लागत। एहिमे किछु नहि, वएह जमाइन, मंगरैल, अदरक, हरी मिर्च, प्याज इएह सब पड़लै, आओर किछु खास नहि छै। आ सबटा देखियौ हमर कचरी कते एकदम लाल भऽ गेलै। एकरा बहुत कम धीमी आँचपर पकेबै, किएकि बेसी ताव पड़तै तऽ ओ जलि जेतै आ ओ अन्दर तक नहि पकतै। ओहि चलते एकदम कम आँचपर देने छी। एकरा हम सबटा हम भुजामे निकालि लेलहुँ। भुजामे हम पहिलेसँ चूड़ाके भुजामे हम पहिलेसँ हम प्याज काटिके देने छलहुँ। आब हम नाश्ताके लेल सबके प्लेट, कचरी भऽ जायत तऽ प्लेट लगायब। एहिमे देखियौ हम सबटा प्लेटमे हम नाश्ताके लेल हम निकालै छी सब आदमीके दै लए, किएकि ई सब गर्मी खाइमे बढ़िआँ होइ छै। किएकि फेर सेरा जायत, ठण्डा भऽ जायत तऽ ओते मजा नहि अबै छै खाइमे जते मजा गरम खाइमे लागै छै। ई सब बनाबियौ आओर तुरत खइयौ तखने ई सब बढ़िआँ लागत, नहि तऽ कनिको सेरा जाइ छै, ठण्डा भऽ जाइ छै तऽ ओ बिल्कुले मोन नहि रहै छै खाइके, किएकि ओ एकदम अजीब भऽ जाइ छै। बेसी बढ़िआँ रहै छै, बढ़िआँ तऽ ठण्डोमे रहै छै, मगर जतेक गरममे रहै छै ओतेक नहि लागत। आब एम्हर हमर भुजिया बनेब, आलूके भुजिया। एम्हर हमर नाश्ताके सब गोटे भऽ गेल शामके नाश्ता। आब एम्हर हम रातिके खानाके तैयारी करै छी। ओहिके लेल हम आलू प्याजके भुजिया हम बनेलहुँ। ओहिमे तेल हम आलू दऽ देलहुँ, मेथी आ वएह सूखल मिरचाइ देलियै भुजियामे, आओर किछु नहि, किएकि आलूके भुजियामे बेसीतर मेथिये पड़ै छै, तब कनि बेसी सुअदगर बनै छै। आब सभटा हम आलू काटिके हम दऽ देलहुँ। एहिमे हम नमक हल्दी सब हम दऽ, हल्दी तऽ हम पहिले दऽ देने छलहुँ, आब स्वाद अनुसार हम नमक देब। ई हमर रातिके खाना बनैए, ओकर हम ब्लॉग बनेलहुँ। एहि मसालावला सब्जी नहि बनाकऽ सीधे सिम्पल हम आलूके भुजिया, आलू प्याजके भुजिया बनेलहुँ, किएकि आलू प्याजके भुजिया सब गोटेके बहुत पसन्द छनि, बहुत नीक लागै छै आओर बहुत बढ़िआँ होइ छै एकदम। एम्हर हम बड़ीके लेल हम झोर देने छलहुँ खौलै लए, जे उबाल एतै तखन एहिमे हम बड़ी देब। हमरा सब एतऽ सम्मत दिन दालि नहि बनै छै, बड़ी भात आओर इएह जे पकवान, तरुआ, पापड़, कचरी इएह सब बनै छै, आओर सब्जी भुजिया जे बनाबू, मगर बड़ी तऽ जरूर बनै छै। एम्हर हम बड़ी छानिकऽ रखने छलहुँ शामेमे। आब एम्हर हमर रसमे उबाल आबि गेल छलै तऽ हम सबटा बड़ी दऽ देब। अहाँ सब एतऽ की बनै छै, बड़ी बनै छै कि नहि बनै छै, ओ जरूर हमरा कमेन्ट कऽ कऽ बतायब। मगर हमरा एतऽ तऽ इएह बड़िए भात आइ बनै छै। एहिमे आब हम बड़ी हमर भऽ गेल छलै, एहिमे हम हीङ्गके आओर सूखल मिरचाइ आओर जीराके तड़का लगा देलहुँ। एम्हर हमर भातो भऽ गेल छलै। एम्हर सबटा हमर रातिके खाना छलै, भातो बनि गेल छलै। एम्हर आब हम बैगनके हम बैगनी बनेब। एकरा बैगनी कहियौ, भटबर कहियौ, जे किछु भी कहि सकै छियै, मगर ई भटबर, भटबरो एकरा लोक कहै छै, बैगनी कहै छै, जे बेसन दऽ कऽ बनै छै। एम्हर हम बेसनमे जमाइन, मंगरैल आओर हल्दी आओर स्वाद अनुसार नमक देने छलहुँ आओर कनि मिरचाइ बुकनी देने छलहुँ। एम्हर देखियौ, हम झमरुआ जेना काटै छी ओना हम सबटाके हम काटि लेलहुँ बैगन। एकदम छोट छोट खिजा खिजा बैगन छलै, सबटाके हम काटि लेलहुँ। अहाँ सब एतऽ आइ की बनै छै आ पता नहि। एहि बेर 2-3 सालसँ होलीमे की भऽ गेल छै, सबटा पाबनि तऽ 2 दिना होइते छलै, मगर आब भगवानके मर्जीसँ आब होलियो 2 दिना हुअ लागल, एक दिन बीचमे गैप भऽ गेल भऽ गेल। अहाँ सब एतऽ कहिया छै? आब एम्हर सबटा हम बैगनी हम बना लेब। एक एक टाके हम सबके बेसन लगा लगा कऽ सब हम देने जायब। हमर ब्लॉग सबटा हम दऽ देलहुँ जते छलै, एक बेर बेसी नहि। अहाँ सब हमर प्रोफाइल पर जायब, प्रोफाइल चेक करब, वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक, शेयर, कमेंट करब, आओर जे आदमी हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी ओ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, आ वीडियो नीक लागल हैत तऽ शेयरो कऽ देबै। आइके ब्लॉग केहन लागल ओ जरूर बतायब। एम्हर हम थाली, हमर खानाके खानोके बेर भऽ गेल छलै तऽ एम्हर हम थाली सजा लेलहुँ। एहिमे वएह दालि, कढ़ी, कढ़ी बड़ी, चावल आओर तरुआ, पापड़ जे छलै, भुजिया आओर 2-3 टा खीरा काटिकऽ सेहो दऽ देलहुँ। अहाँ सब जरूर